बहिन चोद गाड़ी दै छियै खुट्टा खेत में बहिन चोद यहाँ दै छै गाड़ी। अच्छा, आबै छी। काकी बार उखाड़े छै वहाँ खेत में दोसर को खुट्टा गाड़ि देलको। कुट्टा कर दे गरीब बेटे के कत करा। चल ना देखबै। बेटी के बोलेगा ना तो कौन काट के हम अपना पागल कुत्ता खिला दे बेटी तो ना बेटी तो का ला काटा के हम पागल भए गेल छै बेटी चल। हां रे बेटी तो रे ई कोन गाड़ी में हमरा के हमरा देखना तो लाठी। देखबा सर काटिए देबो। बेटी तो हमरा के कने गाना ना भाई दिन तो मारता मारता डोंगरे फाड़ी देबो देखना ई बात। यहाँ सारा न तो गाना तक अब कहाँ अरे वो बेटी तो कहाँ अब कहाँ तक बांग्ला भी नहीं मन मत मना। गन तो दे न तो नहीं किछ ई तोहर नाना लिखा पढ़ी करने भाई हम लौड़ा आज कर हमें कर मन नहीं छे। देख मुंह दोसर माछा लिखल। लौड़ा आज मन नहीं छे सुन ना ई मामा राख वहां अपना खेत निकल। बेटी तो दम छोड़ा है रे। मार बात साले न तन। आ रहल छे बेटी तो छोड़ा तोरा बड़ी मार ना होन सर आबि रहल छियो। जो जो उखाड़ी लिए हमर उखाड़ी लिए बेटी चोदो छोड़ा न हमहूँ आ रहल छियै चल। ए, चाय लेने एक गिलास चाय पानी लेने दोनों भेला जल्दी आना। जल्दी आ। लिए। बहिन चोदा गर्मे चाय दे देने से बेटी। बोला। दो भैया अस्थिर अस्थिर तोरा बहिन चो एको पनहुन नहीं दुआ दे छै, एको पनहुन देबै तबे ने चाइयो बनतै। चल ना मन झगड़ा फंसी गेलो तोरो को मार तो तोरो इंसाफ देबो चल ना। चाय पीबे। ओ चाय अरे ना, चलो, एक चलो, बार भाई, चल। चलो, अपने चलो। ए, ये चलो, तन दूध उठा गेल के। हमर हाथे का फटे बहिन चो। तेरी बहिन छे। तेरी बहिन। बजा। अदर चोर। मार बहिन के। और ये रे तुम खड़े तोरा जे छले हमरा ना बासन जब तो चल के भर के जे मार देखा के न मन न खुश होलो मन तोरा। तो हमें की करिए ना? आरु दे ओ चुरवा दियो। जा छी हम केस करबे। जा जा कर जा तो देख केस कर दियो जा। तोरा पता नहीं चल बेटी चोद के तन कते ओकरा मारने छी। तो जा के मारने छी। कर दियो, हां, जा छी हम, जा छी ओकरा केस करबे। जोन कर दियो यो की करे छ जा कर। घर दो, भाग घर जा छी। अरे तोरी बने केस करे के बात करे छै रुक आबै छियै हो कहीं। अगना कोई तो पूछतो न हमर नाम कहिया थाना चल गेलै ठीक न हम जा छियो। ठीक छै कहि दियो। बे हिन चोद के जनक लंदन जा रहल छी हम। चल चल। जदी और सता के रखल करियो। जदी और के एकदम लगा उगा के रखल करियो ठीक ना? ए तो यहाँ हाजी रहल छ। मैं हुथबो कर लगा उनटले बहिन के केसो करल जा रहल छ। केस करल गेला? हाँ। एकरी बेटी के आगमे बादम पहले ओकरो मारी गु फाड़बे। चल बहिन। एकरी बेटी के चल। चलो न भैया, उ बेटी तो छोड़ा उठले मारबो कर लगा उठले के केस करेला। केस करेला? हाँ। अरे जाबे न ओकरा हम पंचायत देखि लेबै हम जा छियै मुखिया लग तहु जो उठले केस करता ओते हिम्मत भेल मारे त केसो कर। ठीक छै हमरा बच्चा केस देखतो जा मुखिया लग। जल्दी ठीक छै जो देखै छियै ओकरा कते दम छै हमहूँ जा छियै मुखिया लग।